बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। जन आन्दोलन आ मधेस आन्दोलन से प्राप्त उपलब्धि के तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल तमलोपाक अध्यक्ष ठाकुरक आरोप। नेपालक जनता में राष्ट्रीयता मजबूत करबा लेल आब नेपाली के अवधारणा छोड़ि कऽ नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि, वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक लालक कहब। लड़ाकू सब माओवादी विस्तारित बैसार में सहभागी भेल त कार्रवाई करक उप प्रधानमंत्री कोइरालाक चेतावनी आ राष्ट्रीय सहमति कायम भेल त प्रधानमंत्रीक दौर समाप्त भऽ जायत, एमालेक नेता गेवाली के कहब। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर जन आन्दोलन आ मधेस आन्दोलन से हासिल भेल उपलब्धि के तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल आरोप लगौलनि अछि। महोत्तरीक क्षेत्र नंबर 4 गाविस गोनरपुरा के हरि गोइरगम्मा में आयोजित कार्यकर्ता जमघट कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष ठाकुर मधेसक जन आन्दोलन आ मधेस आन्दोलन से हासिल भेल उपलब्धि के पैघ तीन दल माओवादी, एमाले आ कांग्रेस षड्यंत्रपूर्ण तरीका से समाप्त करऽ खोजि रहल आरोप लगौलनि अछि। मधेस से 80% राजस्व संकलन भेला के बादो राज्य द्वारा बजेट विनियोजन करैत काल मधेस में मात्र 16% लगानी भ रहल बतबैत ठाकुर मधेस के प्राकृतिक स्रोत साधन के अनावश्यक प्रयोग कऽ एतऽ विकास नहि कऽ आन ठाम विकास कऽ रहल हुनक कहब छलनि। एहिसँ पहिने जलेश्वर में पत्रकार सब संग बातचीत करैत अध्यक्ष ठाकुर मधेस के लेल 20% से अधिक बजेट नहि आयल तऽ तमलोपा बजेट के विरोध करत बतौने छलथि। पूर्ण बजेट नहि अयला के कारण जनता अति आवश्यक सेवा से वंचित अछि उल्लेख करैत बजेट लाभक विषय में तमलोपा स्पष्ट अछि, मुदा जनसंख्याक आधार पर बजेट आबक चाही हुनक कहब छलनि। शिक्षा आ स्वास्थ्य जेहन संवेदनशील विषय पर राज्य द्वारा मधेस में विभेद भ रहल बतबैत ठाकुर आर्थिक सामाजिक परिवर्तन के लेल तमलोपा अडिग रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में केन्द्रीय सदस्य राजकिशोर मंडल, जिला अध्यक्ष अभिराम शर्मा, सर्लाही जिला अध्यक्ष जंगीलाल यादव, केन्द्रीय प्राध्यापक संघ के अध्यक्ष उदय तिवारी, जिलाक वरिष्ठ नेता इंद्रराज प्रसाद सिंह, जिला सचिव सुशील कुमार राउत, जिला सदस्य विजेतानंद ठाकुर, युवा संघक अध्यक्ष सरोज सिंह कुशवाहा, महिला संघ के केन्द्रीय सदस्य हसीना खातून सहितक के उपस्थिति छलनि। कार्यक्रम में अध्यक्षता क्षेत्रीय अध्यक्ष हरिमंडल कयने छलथि। वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक सीके लाल कहलनि जे नेपालक जनता में राष्ट्रीयता मजबूत करबा लेल आब नेपाली के अवधारणा छोड़ि कऽ नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि। मार्टिन चौतारी आइ धनुषाक यद्दुकुहा में आयोजन कयने नेपाली राष्ट्रीय पहिचान आ नेपाली राष्ट्रीयता संबंधी बहस कार्यक्रम में राजनैतिक विश्लेषक लाल ई बात बतौलनि अछि। अखन धरि के इतिहास में सबसँ अधिक बेर नेपाल में संविधान निर्माण भेल उल्लेख करैत नेपालक संविधान सफल नहि हेबा में राष्ट्रीयताक कमी रहल हुनक कहब छलनि। देशक सम्पूर्ण जनता में राष्ट्रीयताक भावना नहि आबऽ धरि संविधान सफल नहि भऽ सकत उल्लेख करैत राष्ट्रीयता मजबूत नहि होबऽ धरि संविधान सेहो मजबूत नहि भऽ सकत लाल बतौलनि अछि। विगत में पंचायती व्यवस्था सांस्कृतिक प्रदूषण के जन्म देने अछि बतबैत सांस्कृतिक प्रदूषण के अंत नहि भेल तऽ राष्ट्र विखंडन भऽ सकैत अछि विश्लेषक लाल चेतावनी देलनि अछि। कार्यक्रम में विश्लेषक लाल राष्ट्रीयताक संबंध में 24 पन्नाक अपन सोच पत्र प्रस्तुत कयने छलथि। हुनक सोच पत्र पर एमाले नेता शीतल झा विशेष टिप्पणी कयने छलथि। कार्यक्रम में तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के केन्द्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्रलाल, नागरिक समाजक अगुवा खगेन्द्र संग्रौला, माओवादीक धनुषा जिला इंचार्ज रोशन जनकपुरी सहितक विभिन्न राजनैतिक दलक नेता तथा पैघ संख्या में स्थानीयवासी के उपस्थिति छलनि। व्यवस्थापिका संसद के कार्यव्यवस्था परामर्श समितिक बैसार काल्हि 12 बजे धरि के लेल स्थगित भेल अछि। बैसारक एजेंडाक विषय में तैयारी नहि पहुंचला के कारणे बैसार स्थगित कयल गेल सभामुख सुभाष चंद्र नेवांग जानकारी देलनि अछि। बैसार में बजट के लेल संविधान संशोधन आ प्रधानमंत्रीक निर्वाचनक संबंध में सर्वोच्च के फैसलाक विकल्प विषय में विमर्श हेबाक छल। कौलका 17हम चरणक प्रधानमंत्रीक निर्वाचन आ बजट के लेल संविधान में नव संशोधन करबा लेल सरकार संसद सचिवालय में विधेयक दर्ता करौने अछि। तहिना माओवादी आ एमाले सहितक दल संसद नियमावली संशोधन के लेल संसद सचिवालय में प्रस्ताव दर्ता करा चुकल अछि। नेपाली कांग्रेस सेहो सर्वोच्च के फैसला अनुसार एकमात्र उम्मेद्वार रामचन्द्र पौडेल के प्रधानमंत्री में निर्वाचित कराबक प्रस्ताव दर्ता करौने अछि। नेकपा एमालेक नेता युवराज गेवाली राष्ट्रिय सहमति कायम भेल त प्रधानमंत्रीक दौड़ समाप्त भ जायत बतौलनि अछि। मोरंग में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओहि बात बतौलनि अछि। नेकपा एमाले केन्द्रीय सचिव गेवाली बहुमत के प्रधानमंत्री पद से राजीनामा तथा 302 सभासदक समर्थन रहला के बादो एमाले शान्ति आ संविधान के लेल प्रधानमंत्रीक उम्मेदवारी फिर्ता लेने धारणा रखलेने अछि। नेता गेवाली विभिन्न राजनैतिक विचारधारा रखनिहार पार्टी बीच सहमति कायम क 6 महीना भीतर संविधान आ शान्ति समझौता के कार्यान्वयन करक जिम्मेवारी एमाले ऊपर आयल बतौलनि अछि। जनताक बलिदान से आयल लोकतंत्र आ संघीयता के संस्थागत करक अखनुक आवश्यकता रहल कहैत ओ सब पार्टी के एहि काज में क्रियाशील हेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। उप प्रधानमंत्री सुजाता कोइराला शिविर में रहल लड़ाकू सब माओवादी विस्तारित बैसार में सहभागी भेल त कार्रवाई करक चेतावनी देली अछि। नेपाल स्थित दक्षिण कोरियाली दूतावास आई राजधानी में आयोजना केने दक्षिण एशिया संबंधी कार्यक्रम में बजट शिविर में रहिक सरकारी सुविधा लक पार्टी के कार्यक्रम में सहभागी होएब कानून विपरीत अछि कोइराला बतौलनि अछि। कांग्रेसक नेत्री सेहो रहल मंत्री कोइराला माओवादीक विस्तारित बैसार में लड़ाकू सेहो सहभागी हैत चर्चा सुनने कहैत ई काज शान्ति समझौता विपरीत हैत बतौली अछि। ऊर्जा मंत्री प्रकाश शरण महत राज्य के भत्ता खा रहल लड़ाकू सब एकीकृत नेकपा माओवादी के गोरखा में होवला विस्तारित बैसार में सहभागी भेल त शान्ति समझौताक अस्तित्व समाप्त हैत बतौलनि अछि। धादिङ में संचारकर्मी सब से बातचीत करैत ओ बैसार में लड़ाकू सहभागी भेल त ओ सब लड़ाकू नै भ कार्यकर्ता हैत दावा कयलनि अछि। लड़ाकू के विशेष समिति अधीन में लाब लेल माओवादी सहमति क चुकल अछि उल्लेख करैत लड़ाकू के पार्टी के कार्यक्रम में सहभागी करलक त सहमति विपरीत हैत आ ई शान्ति प्रक्रिया के प्रभावित करत महत बतौलनि। ओ कहलनि जे माओवादी शान्ति चाहैत अछि त ओकरा सबके लड़ाकू के सहभागिता रोकऽ पड़त। गतिरोध अंत के लेल कांग्रेस द्वारा आगू बढ़ाओल गेल एजेंडा उपयुक्त रहल दावा करैत माओवादी लड़ाकू के समायोजन वाईसीएल के अर्ध सैन्य संरचना के भंग आ कब्जा कयल गेल संपत्ति फिर्ता कयला के बाद मात्र सहमति भ सकत स्पष्ट कयलनि अछि। राजनैतिक गतिरोध अन्त्य तथा नयाँ सरकार गठन के लेल विमर्श करब बैसल प्रमुख तीन दलक शीर्ष नेता सभक बैसार बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। एहिसँ पहिने रिसोर्ट में होइत आयल गोप्य बैसार आई सिंह दरबार स्थित शान्ति मंत्रालय में भेल छल। अघन 5 गते से शुरू भ रहल माओवादीक विस्तारित बैसार से पहिने आजुक तीन दलक बैसार में नव सरकार आ अन्य विषय में सहमति हैत आशा कयल गेल छल। आजुक बैसार से किछु मजबूत निष्कर्ष निकलबाक आशा कयला के बादो बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। बैसार में सहभागी माओवादी उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ बैसार में कोनो निर्णय नहीं भेल बतौलनि अछि। दल सब बीच माओवादीक विस्तारित बैसार के बाद दोसर बैसार करक सहमति भेल अछि। माओवादीक विस्तारित बैसार में लड़ाकूक सहभागिता विषय में कांग्रेस आ एमाले आपत्ति जनौला के पश्चात बैसार प्रभावित भेल बताओल गेल अछि। स्रोतक अनुसार विस्तारित बैसार में लड़ाकू के सहभागिता के विषय उठला के बाद अन्य विषय में विमर्श होब नहीं सकल अछि। कांग्रेस नेता रामचंद्र पौडेल शान्ति समझौता संबंधी सब बात सब पालन करक लेल माओवादी के ध्यान आकर्षण कराओल गेल बैसार पश्चात बतौलनि अछि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। जन आन्दोलन आ मधेस आन्दोलन से प्राप्त उपलब्धि के तीनू पैघ दल समाप्त करऽ चाहि रहल तमलोपाक अध्यक्ष ठाकुरक आरोप। नेपालक जनता में राष्ट्रीयता मजबूत करबा लेल आब नेपाली के अवधारणा छोड़िकऽ नेपालीय अवधारणाक विकास जरूरी अछि, वरिष्ठ राजनैतिक विश्लेषक लालक कहब। लड़ाकू सब माओवादी विस्तारित बैसार में सहभागी भेल त कार्रवाई करक उप प्रधानमंत्री कोइरालाक चेतावनी आ राष्ट्रीय सहमति कायम भेल त प्रधानमंत्रीक दौड़ समाप्त भ जायत एमालेक नेता गेवाली के कहब। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के। बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।